दवाई तऽ छलै, दवाई नहि खुआ देलक मायके? बाबू, दवाई तो देवे के लिए, लेकिन फिर भी कुछ नहीं होय छै ओइ दवाई से। बहुत अजीब अजीब हरकत करे है। चलो ना जल्दी। चल चल, तऽ देखिए, चल चल। चलो ना जल्दी। माता डर भैया के, मैं के तो फोन के फिर। चलो जल्दी। गे बॉबी, कहाँ चले गए? जल्दी जल्दी चला। चल चल चल, देखै छी। जल्दी आ माय, माय के बाबू एलो, माय के। रत्ना, ये रत्ना। बाबू, देखी ना। उठू ना, ये देखियो ना, हम चलि एलहुँ हन। हम घासो नहि काटलहुँ। अहाँके जनैते हम सुनलहुँ कि अहाँ बीमार छी, सीरियस हालत भऽ गेल अहाँके, तो हम घास कटनाइ छोड़ि के हम दौड़ल एलहुँ। उठू ना, उठू ना, देखू ना हमरा। माय। रत्ना, उठू। दाइ दाइ, लऽ चला मायके, मायके कोनो बड़का हॉस्पिटल लऽ चला गे। जहिना हम एकरा दवाई दिनो में 5 लाख रुपया खर्चा केलहुँ जमीन जता बेच के, तेनाहिते दूध में आब घर रहि गेल गे, घरो घेरारी बेच के हम एकरा हम इलाज करेबै। एकरा कुछ नहि होय देबै गे। ये उठू ना, ये यहाँ के जान बचबै के खातिर हमरा शरीर के खूनो बिका जेतै ना तऽ हम बेचै ला तैयार छी। दाइ, दाइ, कोने किया चल मैं के कहीं ना उठे, मैं के कहीं ना उठे लगे ना। ना, हमरा हमरा छोड़ के यहाँ नहीं जा सकै छी, नहीं जा सकै छी। ना छोड़ के चले, हमरा के देखता? बरसात बुन्नी के समय में बड़ा दिक्कत हो जाए है, आँचे नहीं पजरत रहे है। आँच जो पजर जाए है तो झटाक से ना खाना पीना बन जाए है। अब खाना पीना बना ले छी, तकर बाद जे माल जाल के काम होते से काम काज कऽ लेबै। दाइ छा गे? फुआ। गे दाइ। गोर लागै छियौ। फोफी। हाँ। हाँ, बड़ चिकन कैला चलि एला। बाबू नीक छ ना? ठीक छ ना? हाँ, हम बड़ नीक। भैया। निके रह बहिन, निके रह, निके रह। बैठ जा, बैठ। बैस न दाइ, बैस बैसा। आ, लाबा। काली और सब भैया ठीक है ना? हाँ गे बहिन, ठीके ठाक छौ। की कहै छै, तू ठीक छै ना? की कहै छ भैया, तोरा हियाँ से अलियो, कटिहारी जे नहेलियो से हमरा बड़ा जोर मन खराब भऽ गेल। 1-1.5 महीना तक हम बिछाना पकड़ले रहि गेलियो, हमरा उठे के होश नहि छलक हँ। की कहै छ? अब ठीक छै ना तू? हाँ भैया, आब हम बहुते ठीक छियो। चल, बढ़िया केला। कहलियौ दाइ, तोरा नंग हम एहि दुआरे एलियौ, तू तऽ देखबे केलही, तोरा भौजाइके जान बचबैके चलते 5 लाख रुपैआ खर्चा कऽ चुकलहुँ, लेकिन तैयो तोहर भौजाइके जान नहि बचलौ। आब ओम्हरसँ फ्री भेलहुँ तऽ बेटीपर ध्यान देलहुँ। एकरो पढ़ाइ लिखाइ सभटा बन्द भऽ गेल छलै। ग्रेजुएशन फाइनल जे हेतै तऽ एक साल बाँकी छै पढ़ाइ। आब साल भरि पढ़ाइ करतै तकर बादे हेतै। आ पाइ कौड़ी यए नहि हमरा संगमे, आँय, ऊपरसँ कर्जे महाजन भऽ गेल हमरा ऊपर। तऽ तोरा लग एहि दुआरे लियौ कि तू हमरा बेटीके एक साल तू अपने ओतऽ राखिही आ एतहिसँ ग्रेजुएशन कमसँ कम फाइनल करबा दिए हम। बुझक कहे तो छौरी के रखते, हमरा अपने पैसा कौड़ी के दिकदारी है, हम कतऽ से रखबै? हमरा तऽ किछु समझ नहि आबै है, हमरा किछु ने किछु बहाना करे पड़तै। कहलियो भैया। दाइ, की सोचै छ? हाँ, कहलियो कि तऽ कनि हम पाहुन से बात कऽ लै छियै। हाँ, तऽ कऽ ले पाहुन से बात। लाबा ने, हमहूँ बतिया लै छियै पाहुन से। हम लाबा ने, अपना कहि दै मोबाइल छियै सब। हमरा ना ना है, जाइ छै दर दियाद के केकरो कहबै, बात करा देतै की। हम आबै छियो। अच्छा, ठीक ठीक हौ। जल्दी से नहीं है दाइ। अच्छा, ठीक। जल्दी अइह दाइ। हाँ। कहलियै, तू की बैसल छ? देखक ने चूल्हा पर की चढ़ल है। जा ने, कनि लारि चारि दहकन कऽ धऽ दह ने, कोनो आन के घर छै। गेदाइ गेदाइ, हम मर्दावा के फोन कऽ के की कहिए? मर्दावा के जे फोन कऽ के कहबै तऽ 10टा गैर हमरे देतै। आँय, कहतै कि नहिरामे देलकौ कुछो नहि आ ऊपर से एगो मुसीबत ला के धऽ देलकौ हँ। हमरा तऽ किछु समझ नहि आबै है। काल्हि जाके ई बुढ़बा मरि जेतै तऽ तऽ ई छौड़ीके शादी बियाह तऽ हमरे करे पड़तै। बुझतियै रह कि बुढ़बाके जमीन जत्था है तऽ बेच बिकुन के हम एकरा शादी बियाह कऽ देतियै रह। आँय, लेकिन ओहो तऽ चाटि गेलै हँ बेच बाच के। हम केना की करियै? एना करै छी, अङ्गनामे जायब तऽ हम एकरा कुछो कहि नहि सकलियै, भाय है, केना कुछो कहबै? जाइ छी कोनो बथानी पर नुका रहै छी, ओहोसँ नहि होतै तऽ कतहु जाके कोनामे बैस रहै छी। जब ई चलि जेतै ने तब हम अङ्गना अयबै। हो बाबू। हँ दाइ। बुझो खाना पीना बनि गेलै और अखन तक फुआ नहि एलै हँ, कहाँ चलि गेलै हँ? उएह तऽ हम देख रहल छियै, एते देरसँ बैसल छियै आ गेलै फोनसँ बतियाइ लए, से देखऽ अखन तक नहि एलै। आँय, कहाँ रहि गेलै, नहि रहि गेलै से नहि जाय। तोरा अखन तो बात समझमे नहि एला, लेकिन हम समझ गेलियै। की दाइ, की की? कहै छै? बहाना कऽ के फुआ तऽ निकलि गेला ओ एहि दुआरे कियाकि तू हमरा रहऽ के बात नहि केलह गा। हम जे रहितियै तऽ तऽ फुआके खर्चा बर्चा होइतै, हमरा पढ़ाबऽ पड़तै, ताहि दुआरे डायरेक्ट तोरा मुँह पर नहि कहलकऽ और बहाना कऽ के निकलि गेलऽ। तोरा मुँह पर ई नहि कहलकऽ कि हम फोफीके एतऽ नहि रखबै। आँय, देखै तऽ छह ने कखन गेल, अखन एलै। सही बात कहली, अगर राखै के तोरा मन रहितो तऽ ई बात कहबे नहि करती, से हम पाहुन से पूछि के कहै छियै। वएह बुझो। आँय, जरूर एकरा मन में खोट छै। तू चल, निकल हतऽ से। चल दाइ, चल। निकल। अगर एहन तरह के ममता जे रहते ने फुआ के मन में तऽ जहिया माय के क्रियाक्रम खत्म भेलै ओहिके बाद एको बेर गेलै पूछे ला कि हाँ दाइ तू केना छै नहि छै? आँय, दिलासो देलकै कि चल एगो माय ने मरल, हम तोरा माय देखल छियौ, एको बेर कहलकै नहि, कियाकि केकरो नहि मोह माया छै हमरा ऊपर, केकरो नहि, ताहि दुआरे चल बाबू। गे, कोई नहीं देखतो तो हम छियौ ना। अरे छोड़ा ना, की होते, भर से भर पढ़ाइए छूटते ना, हमरा वैसा नहीं मतलब, बंद कर देबै पढ़ाई। कहै नहीं छै जे भाग में रहै छै ओ भाग के अबै छै, और जे भाग में नहीं रहै छै ओ आकर भी चलि जाइ छै, ताहि दुआरे सब छोड़ि दह किस्मत पे, चल तू। हाँ, आब जाके गेल, आब हमर माथा हौला भऽ गेल, नहि तऽ जेना बुझा छलक हँ माथा हमर भारी भऽ गेल छलक हँ। कहाँ गेलहुँ ये? बाप रे, तते बाहर बारिश भऽ रहल छै जे परेशान छी। कहाँ गेलहुँ? जा एलियै। हँ, बाहर तते बारिश होइ छै जे पूछू नहि। हँ लिअ, एकरे बिरयानी बनाउ। खाली चावले ले लेलिए, सब्जी उब्जी किछो लेबे नहि केलिए, खाली बिरयानी बना देबै आ हो जेतै। आँ की कहै छी, अखन बरसात के महीना छै आ बरसात के महीना में तते महंगा भऽ जाइ छै साग सब्जी जे पूछू नहि। जे सब्जी के दाम पूछू 70 रुपैआ 80 रुपैआ, एते महंगा सब्जी छलै हन, ताहि दुआरे। एना करू कि फ्रिज में देखियौ, काल्हि 2 गो पनीर के पैकेट अनने छलियै हन, एगो तऽ काल्हिए अहाँ बना लेने छलियै, एगो हेतै, तऽ एना करू जे पनीरेके सब्जी बना लिअ, ठीक छै? आ हम जे छै से कनि काज कऽ रहल छी, अहाँ खाना बनि जेतै अहाँ आवाज लगायब। हाँ हाँ, हम ठीक बना छै। लै ठीक छियै। छै। हम काज पड़ले है, कखन खाना बनबै? हाल ही बर्तन धो लै छियै आ तब धो कऽ फटाक सनी खाना बना लेबै। की राखि दे के गेट ठकठका रहल छै? आ रहल छी। सरोजनी जी, हम छी। ओ पाहुना, हाँ, आ गोर लगै छी। नीके रहू, नीके रहू। गोर लगै खूब छी। खुशी रहे हमर भगिनी। आउ आउ पाहुना, आउ भीतरी आउ, खाना बनबै छली किचन में। साला साहब कहाँ छथुन? घरे में छथिन, आउ ने। हँ हँ, व्हाट्सएप पर मे हिसाब भेज दै छी हम। ठीक छै, ठीक छै। सुनै छियै? हँ हँ। देखियौ ने के एलखिन। अच्छा जीजाजी, गोर लगै छी। नीके आउ आउ, रहू, बैसू बैसू बैसू। ए बौआ फोफी, गोर लगै छै मामा। बैस। की बैसू, एते बड़का विपत्ति के पहाड़ हमरा ऊपर टूटि गेल आ एको बेर अहाँ सब खोजियो लए नहि एलहुँ। की कहै छी, जाहि समय ई घटना भेलै ओहि समय हम एतऽ नहि छलहुँ हन, कम्पनीके काजसँ बाहर गेल छलहुँ, ओतऽसँ एलहुँ सारा बात पता लागल, सुनि कऽ बहुत दुखी भेलहुँ हम। अच्छा ठीक है, अहाँ सब बात विचार करू, हम चाय और पानि लेके आ रहल छी। आब की कहू अहाँके, कतेको रुपैआ नहि लगेलियै ओकरा पाछे, लेकिन तैयो ठीक नहि भेलै, तऽ ई दुनिया छोड़ि कऽ चलि गेबे केलै। कम से कम 4-5 लाख रुपैआ लागि गेल ओकरामे। एते पैसा लागि गेलै? नहि। हँ, लागि गेल। खेती बुझल। पथारी बेचे पड़ल ओहिके लेल। कोनो बढ़िआँ डॉक्टरसँ नहि देखेलियै की? यो कोन डॉक्टर से नहि देखेलियै ओकरा, लोक सब जतऽ जतऽ कहै छलै इलाज कराबै लए ओतऽ ओतऽ लऽ गेलियै, लेकिन तैयो नहि ठीक भेलै आ ओहि लागिके एकर पढ़ाइ डैमेज भऽ गेलै। ताहि दुआरे सोचलहुँ कि अहाँके तऽ भगवान भगवती कोनो चीजके कमी नहि देने यऽ, तब जाके अहाँके ओतऽ हम लऽ कऽ एलहुँ। आब साल भरि रहि गेलै एकर ग्रेजुएशनके कमसँ कम साल भरि अहाँ सम्हारि दिअ एकर ग्रेजुएशन करबा दियौ आ तकर बाद देखबै आगे जाके नौकरी चाकरीके लेल अच्छा अहाँ ओहि सब लए नहि घबराउ एक साल बचि गेल हन तोहर पढ़ाइके हाँ मामा अच्छा कोनो दिक्कत नहि छै तऽ एतहि रहि कऽ अपन फाइनल कऽ लेतै ग्रेजुएशन फाइनल कऽ लेतै नौकरी चाकरीके लेल सोचै छह की हाँ ताहि दुआरे तऽ चाहै छियै कि केनाहितो के ग्रेजुएशन फाइनल भऽ जेतै ने तऽ बढ़िया रहितै ओहि लए कोनो दिक्कत नहि छै एतहि रहि एतऽ कऽ कोन बात सब हो रहल छै हम नहि सुनि सकलियै कि ई आयल छलखिन हन जीजाजी जे हिनकर कहनाम छै जे बहुत कर्जा महाजन हिनका माथा पर भऽ गेलै हन कर्जा महाजन गेलै तऽ अपना सब की करियै आ अरे ओहि लागि कऽ जे छै से फोफीके पढ़ाइ डिस्टर्ब भऽ गेलै हन बेचारी ग्रेजुएशन कऽ रहल छै आब एक साल ओकर रहि गेलै हन हिनकर कहनाम छनि जे एतै फोफी रहतै एक साल आ एतैसँ पढ़ाइ पूरा कऽ लेतै अत्ता फोफी रहतै अत्ता से पढ़ाइ पूरा कऽ लेतै आ की भऽ गेलै तऽ अपना भगवान कोन चीजके कमी देने यऽ गै माय गे माय हमरा कमी नहि देने तऽ हम दोसरा के पढ़ाबै लिखा के ठिका ले लै छियै आ हमरा एते रुपैआ हो गेलै हम दोसरा लड़ जड़ के नहि छी पीछा में अथी पड़े लगी जब पढ़ो के चाहे लिखो के चाहे किछो के अरे हमरा कोई लेना केहन बात अहाँ कऽ रहल छी ओ नर जर कतऽ भेलै अपन भगिनी भेलै अपन बहिनके बेटी भेलै हैं ओ नर जर भऽ गेलै अरे एतै रहतै आ एतै जे छै से ओ एतैसँ पढ़ाइ पूरा करतै अहाँ टेंशन नहि लिअ ऐसन कोनो बात नहीं अपन बहिन भेलै अपन बहिन के बेटी है तऽ भगिनी भेलै अरे बहिन तहिया तक रहै जब तक कुमारि बार रहै छै शादीशुदा हो गेलै अपना घर द्वार चलि गेलै ओतऽ मरक जरक कुछ चुप रहू अहाँ हम जे काम करबै मर्दाबा के नहीं करला और बैस के उहे काम करतै कहलहुँ कोनो बातके दिक्कत की दिक्कत कथी रहतै ई कोनो दोसरके घर छै आओर अहाँ सब कोनो दोसर छी की जब इंसानके मजबूरी रहै छै तबे जाकऽ कोइ केकरो नहि अबै छै मदद मांगै लए बौआ इम्हर आबऽ इम्हर आबऽ तू कनिको मायूस नहि हुअ ई कोनो दोसर ओतऽ तू एलह हन अपन नानी गाँव एलह हन अरे नाना नानी आइ जिन्दा रहितऽ ताहि कते तोरा आ प्यार दुलार केने रहितऽ लेकिन खैर कोनो बात नहि मामा मामी तऽ छऽ कोनो चीजके तोरा कमी नहि महसूस हुअ देतऽ बुझलहक तू बेहिचक एतऽ रह जा घरमे जा तू जा दाइ, जा इम्हर जा जा मामी लग जा मामी लग जा तू मामी लग जा मंदिर लगा के रही ह तो पढ़ाई करी ह कहलहुँ कि अहाँ जे छै से कोनो बातके चिन्ता नहि करब एतहि रहतै फोफी आओर एतहिसँ अपन पढ़ाइ पूरा करतै भऽ गेलै अरे हमरो खुशी हैत जे भगिनी हमर पढ़ि लिख कऽ किछु बनत जे छै से आँय बहुत बहुत धन्यवाद ई एहसान हम जिंदगी भरि नहि चुका पेब अहाँके जिंदगी भरि नहि चुका पेब ई एहसानके कोन बात भेलै एहसानके कोन बात भेलै अरे धन्यवाद तऽ अहाँके कही कि आइ काल्हिके समाजमे के चाहै छै जे बेटी एते पढ़ए लिखए बेटाके पढ़बै लए लोक जर जमीन बेच दै छै लेकिन बेटी लए ककरो मनमे नहि होइ छै जे बेटी हमर पढ़ए लिखए किछु हुए आओर तैयो एहनो युगमे अहाँ चाहै छी जे बेटी हमर पढ़ि लिख कऽ किछु करए तऽ एहिसँ पैघ बात की भऽ सकै छै आओर ओहिमे हम अगर साथ नहि दी तऽ हमरा सनके जे छै से बेवकूफ आदमी कोन धनबित राखि कऽ कोन बात ताहि दुआरे अहाँ कोनो चीजके चिन्ता नहि करू एतहिसँ ई पढ़ाइ पूरा करतै आ सुनू एखन आब दू चारि दिन रहू ओहिके बाद अहाँ जायब नहि हम नहि रहब घर दुआरि सब ओ नहि चाहिए खुलले तऽ फेर खेबो पीबो नहि केलियै किछु भेबो नहि केलियै कुछो नहि नाश्ता खायब। पानी कुछो नहि खायब हमरा बेटीके यहाँ जे राखि लेलहुँ उएह बहुत बड़का छै तऽ आबैत रहब दू चारि दिन पर हँ एबै दाइके भेंट करै लए एबै हँ ठीक छै चलै छी तऽ ठीक छै लाउ ये खाना लाउ बज्जर खसो कहीं मिक्सी के हमेशा जाम हो जाइ छै जब तक एकरा ठोकै नहि छै जब तक ई सही नहि हुए हँ आब भेलै ने आ सब दिन ठोके पड़ै छै मिक्सिंग के ओ फोफी दाय हाँ मामी कहली मामा की की बात कहलक ह बस कि आब हम अहाँ सबके साथे अतै रहबै ग्रेजुएशन करि रहल छी ने तऽ बस एक साल बचल छै एक सालमे हमर ग्रेजुएशन फाइनल भऽ जेतै ओ फाइनल हम अतैसँ करबै ओ ग्रेजुएशन करबै हाँ मामी गेदाय गेदाय हमसब तऽ जनबो नहि करै छी ग्रेजुएशन कथी के कहै छै नहि कहै छै हमसब तऽ अठवा नौमा कैली आब बियाह शादी भेलै अपना घरे चलि एली ग्रेजुएशन कऽ कऽ कथी करबै मामी हमर मनमे सपना यऽ कि पढ़ाइ पूरा कऽ कऽ ने कोनो नीक सरकारी नौकरी करू ओ सरकारी नौकरी करी हाँ मामी हम तऽ कहै छी ई सपना अहाँके कहीं सपने नहि रहि जाय बेटी कुमार बार जे रहै छै तऽ 20टा सपना देखै छै और शादी के बाद ओकरा एहन चूल्हा फूके फूके पड़ै छै। हाँ, साँझ चूल्हा फूकऽ, भोरे चूल्हा फूकऽ, और जे टाइम बचै छै से बर्तन घीच घीच कऽ, घीच घीच कऽ टाइम पास हो जाइ छै। मामी, ई जरूरी नहि छै कि बेटी चूल्हे खाली फूकै छै, बर्तने घिसै छै। अरे जा कऽ तऽ देखियौ, बेटी पढ़ि लिख कऽ बहुत आगे बढ़ै छै। हर विभागमे बेटी काम करै छै, बेटी नौकरी चाकरी करै छै। जाके एक बेर बाहर देखियौ तऽ हर जगह लड़की नौकरी करै छै, हर जगह। हाँ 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 हाँ, हमहूँ देखै छी केना कलेक्टर बनि जाइ छी। पदनी नहि तऽ कलेक्टर बने ला अयलक हँ। आँय, हम एकरा बना सुना कऽ देबै खाय लए आ ई बैठ कऽ खतै? देखै छी एक दिन दू दिन हमहूँ, आ नहि काम काज करतै तऽ की करबै? भगा देबै पत्नीके, दास वास कऽ कऽ धो छी नहि तऽ। समय, मौसम और इंसान, ई तीनू के बदलैत देर नहि लागै छै। केहन समय छल, अंगना में सब भरल रहै छै, कते खिलखिलाइत रहै छल अंगना घर। जहिया से हमर परिवार गुजरले हन तहिया से अंगना वीरान लागि रहल यऽ, एको रत्ती नीक नहि लागि रहल यऽ। एगो बेटियो रहै छल, ओहो नानी गाँव चलि गेल। आब तऽ आओर दुनिया हमर अन्हार भऽ गेल, दुनिया अन्हार भऽ गेल। अकेला एको रत्ती नीक नहि लागैया, कौआ काठी जकाँ जते रहै छी बैसल तते रहै छी। नहि तऽ आइ परिवार रहल छै, केम्हरो से आबै छलहुँ, एलहुँ, लिअ एक लोटा पानि। आब ओ पानि लए के पूछत, के पूछत? हे रत्ना, अहाँ देखू, देखू हमर हाल केहन भऽ गेल या। देखू अहाँ, जहिया से यहाँ हमरा छोड़ि के गेलहुँ तहिया से अंगना घर देखियौ केहन वीरान के तरह लागि रहल यऽ, केना लागि रहल यऽ, सुना सुना लागि रहल यऽ अंगना घर। आ यहाँ रहै छलहुँ तऽ हमरा कोनो चीजके दिक्कत नहि होइ छै, आ जहिया से गेलहुँ दिक्कते दिक्कत, एक लोटा पानिओ तक लए दिक्कते होइया, दिक्कते होइया। फोफी बेटी रहै छै, केम्हरो से आबै छलहुँ बाबू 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 केने रहै छै। अब तऽ ओहो चलि गेल नानी गाँव, नानी गाँव चलि गेल। अब तऽ आओर नहि नीक लागि रहल यऽ हमरा। हमहूँ तऽ भटकिए रहल छी, अहाँ सबके हमरा याद आबैत रहैए। अहाँ बढ़िआँ केलिए से नानी गाँव दऽ एलिए फोफीके। हमर भाय छै से बढ़िआँ जेतै, पढ़ेतै लिखेतै, ओकरा संस्कारी छै हमर भाय। ओहि समय पढ़ाइ लिखाइमे कोनो चीजके कमी नहि करतै। एतऽ रखलासँ ओकर लाइफे जीतै। उएह दुआरे तऽ फोफीके ओकरा नानी गाँव दऽ एलियै जे ओतऽ जेतै तऽ मामा मामी पढ़ेतै लिखेतै, किएकि हमरा पास आब ओते क्षमता नहि छै जे अपना बेटीके अपना नंग राखिके पढ़ैतै लिखौतै। कहलहुँ एकटा बात अहाँके कहै लए चाहै छी। कथी बाजू? कहलहुँ बेटी पर ध्यान रखबै अहाँ। केना ने हम ध्यान रखबै? हमर बेटी छै तऽ ध्यान तऽ रखबे करबै। हाँ, हमेशा ओकरा देखरेख करैत रहबै, कोनो चीजके दिक्कत नहि होइ देतै। ओकरा केना हम दिक्कत हुअ दिए? पूरा देखभाल हम करैत रहबै, कतहु रहबै तऽ ओकरा देखबे करबै। अहाँ हमरा छोड़ि के कतेक दूर चलि गेलहुँ, हम अहाँके आब नहि जाय, नहि जाय। कहाँ चलि गेलहुँ रत्ना? रत्ना, अहाँ कहाँ चलि गेलहुँ? भोछिया कहाँ गेलै? सबटा काम काज घर के पड़ले है, आ ई कहाँ जाकऽ घुसिया कऽ बैठल छै? ओ तऽ ई एतऽ बैठ के महारानी पढ़ाइ कर रहल छै, आ हम एकर नौकरनी छियै। हम भरि दिन काम काज करबै आ ई बैठ के पढ़ाइ करतै? अखनिए हम बतबै छियै। आइये कथी कऽ रहल छियै अहाँ? आ काम काज अहाँके एको गो नहि सुझाइया, एको गो नहि काम काज सुझाइया। भरि दिन हम नौकरानी छियै जे पूरा काम काज करू, आ दाइ रानी बैठ कऽ कलेक्टरी करतै, पढ़ाइ करतै? जेना बुझाइ जकर बाप रुपैआ दे गेल है कलेक्टरी करे ला, तेनाहिते जे तेनाहिते एगो काम काज नहि करे के नाम ले, एगो नहि काम काज करे के नाम ले। पूरा उतरो, उतरो यहाँ पर से। अरे उतरो, मामी। उतरो। ई किताब लेकर पढ़ाई करतन, पढ़ाई करतन किताब लेकर, आ हम एकर नौकरनी छी, नौकरनी छियै। बना बना के देबनि खाय ला। कथी समझ लेलियै अहाँ? कथी गुरुद्वारा है जता पर बैठ के रोटी तोड़ैत रहो, खाइत रहो? घर में बैठ के पढ़ाई करू आ नौकरी चाकरी कर निकल। कथी मामी, कथी मामी, हाँ? कथी मामी, हाँ? कथी छोड़ू, कथी छोड़ू, हाँ? गे my, गे my, आइ कई दिन से देख रहल छी हम, बना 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 खिया रहल छी आ दाय रानी बैठ के रोटी पर रोटी, रोटी पर रोटी तर रहल है। कथी है कह दिलियो जोस्ती इरिटेट नहीं करो तो से निकलू। अत्ता मामी, कथी मामी? अरे हे भगवान, कथी है, कथी? भागो भागो, यहाँ पर आला कर रहेला मामी आ दाय रानी करे के ताई के ताई, ये धोछी बड़ा चलाक है, बड़ा चलाक है धोछी। हम बना के देब ना धोछी बैठ के खेता, धोछ के छोटा पकड़ के अब भगा देली घर से। दाय, किया कोने छ तू? की भेलो? नहीं डरा, बाजा बुआ, की भेलो? मामा सही लोग कहै छै बेटी बोझ होइ छै ना, बोझ होइ छै ना बेटी। अरे त्या दुआरे तऽ माय बाप बेटी के गर्भे में मारि दै छै, गर्भे में। आइ देखो तोरा घर एको धिया पुता नहि हौ, एगो हम छलियै, लेकिन हम कते भारी लागि गेलियै, आँय? कते भारी। हमर बाबू बहुत आशा विश्वास लगा तोरा हाथ दऽ गेला कि बेटी हमर तोरे के आगे के पढ़ाई पूरा करते, तैयो पढ़ाई के साथ साथ घर के सारा काम काज कऽ दै छलियै मामी के, और जे टाइम बचे छलियै ओहिमे हम पढ़ाई लिखाई करै छलियै, कियाकि एग्जाम नजदीक आबि रहल छै। और फिर भी मामी के ठीक नहीं लगे छै कि हम पढ़ाई करिए। मामी हमेशा चाहे छै कि हम घर के कामे काज में लगल रहिए, पढ़ाई लिखाई नहीं करिए, पढ़ाई लिखाई नहीं करिए। किछु कहलका मामी की? मामी के का नाम छै कि हम एतऽ से चलि जाउ, चलि जाउ एतऽ से। अरे ओकरा कहने की हेतै? अरे हम तऽ तोरा कहियो कोनो एहन बात नहि कहलियै जाहिसँ कि तोरा मनमे तकलीफ हो। तू जे कहलक हम से किताब खरीद कऽ आनि दै छलियै, कपड़ा खरीद कऽ आनि देलियै, हम तऽ कोनो बात नहि कहलियै। चलो चलो अंदर चलो, हम ओकरा समझाबै छियै। नहीं, अगर मामी ओते समझदार हेतै तऽ एहन कदम उठेबे नहि करतै। मिंटू और छलियै हन, ओ तऽ माय जी का प्यार दुलार करतै, लेकिन से जो कऽ हमरा घर से निकालि देला। की कहियो भगिनी, ओ दोसर जगह के छै ने, ओ की जान गेलै, ओ की जान गेलै कि अपना के दुख की होइ छै। ओकर जब अपना के ऊपर में किछु जब दुख गुजरते ताहिके बाद जाकऽ ने ओ बुझतै। एतऽ तऽ तू हमर भगिनी ठहरलह, ओकरा की जान गेलै? ओ ओहि घरके थोड़े छै, ओ तऽ पराया जगहके छै। अखन ओकरा समय लगतै अपना समझैमे, लेकिन तू घबराबो नहि। हम तोहर पापाके वचन देने छियै, तोहर बाबूजीके हम वचन देने छियै कि हम तोरा पढ़ेबो लिखेबो, तोहर जे सपना छै ओ हम पूरा करबो। एहिके लेल हमरा चाहे घर किया नहि छोड़ऽ पड़े। हम बुझि गेलियै कि ई जगह तोरा पढ़ाई लिखाईके लेल नहि छौ। हम तोरा दोसर जगह लऽ जेबो आ दोसर जगह लऽ जाकऽ तोरा पढ़ेबो लिखेबो और भगिनी तोहर हम सपना पूरा करबो। तोहर सपना छौ ने कि हम पढ़ि लिख कऽ किछु बनी? जहिया तू किछु बनि जेबही ने तहिया गर्वसँ सीना हमरो चौड़ा हैत कि आइ हमर भगिनी किछु बनि गेल, आइ कोनो मुकाम हासिल कऽ लेलक। ताहि दुआरे तू कनिको चिन्ता नहि कर, मामी तोरा जे भी बात कहलकऽ ओहिके लेल हम तोरासँ माफी मांगै छियौ। मामा, तू की हमरा से माफी मांगे छ? अरे अरे ओ नहि ने पढ़लकै लिखलकै, ताहि दुआरे ओ की जान गेलै कि पढ़ाइ लिखाइके की महत्व होइ छै। बेटा हो या बेटी, सबके पढ़ल रहबाक चाही, सबके साक्षर रहबाक चाही। मामा, आइ हम बुझलियै कि सही मायने में मामा के मतलब की होइ छै। माँ माँ दूगो माँ मिला कऽ एगो मामा बनै छै, और आइ तोर पर मामा होइके फर्ज निभा देलक, निभा देलक। चिंता नहीं कर दाई, चल तोरा हम दोसर जगह लऽ जाइ छियौ आओर ओतऽसँ तू अपन पढ़ाइ पूरा करिहे आओर तू एक दिन किछु बनि कऽ देखा दिहे आओर जब तू किछु बनि कऽ अबही ने तऽ ई दुनियाके लोग तोरा सलाम करतौ, सलाम करतौ। छै राखू। अच्छा तऽ छौरी खातिर ई मर्दाबा घर छोड़ कऽ चलि गेलक। आँय, हमरो तऽ बुझि पड़ैया कि किछु ने किछु तऽ जरूर कर पड़ै न तऽ ई मर्दाबा ओहि छौरी खातिर घर छोड़ कऽ किया जतै, किया जतै? हैं, ओ पढ़ो के चाहे नहीं पढ़ो के, चाहे मरो चाहे जरो, ओहिसे एकरा कोई लेना देना है? कोई लेना देना नहीं है। हम न करै छी, अपना ननदोसी तर जा छियै आ ओकरा सबटा बात कहबै। जब ओकर बेटी खेलाइ छलै हन तऽ किया हमरा घरे भेजलक? आँय, किया हमरा घरे एलक? नहि तऽ हमर घरवला एना घर छोड़ि कऽ जाइत जाइ छियै आ अपना ननदोसी के एक सए गारि देबै। बेज्जत बेज्जत नहि कैली तऽ हमरो नाम नहि। मामा, अपना सब कहाँ जा रहल छियै? हम सोचै छी कि कोटा राजस्थान चलल जाय, कियाकि पढ़ऽ के सबसँ बेस्ट जगह ओ छै। पढ़ाई हम के? चाहै छी कि तू ओतहिसँ अपन पढ़ाई पूरा करिते। अच्छा। हँ। मामा, लेकिन ओतऽ तऽ बहुत पैसा लगतै। कोनो बात नहि, जते पैसा लगतै हम लगबऽ लए तैयार छी। हाँ। बुझली? के जनै छै केकरा साथे की हेतै यौ भैया, आ छोड़ि कऽ एक दिन चलि जाइ छै जन्म देबाली मैया। सब है समय का खेला रे भाई रे, जाना वहाँ है अकेला। की आइ हम छोड़बै ने, जे ने से कऽ देबै हम। माइक चढ़ा दै छै बैगन आर पर। ओहो हो हो, बड़का प्रवचन दै छियै। आँय, आ अपन बेटी केहन खेलाड़ी है से नहि अपना बेटी के समझबै छियै? आँय। ओ सरोजनी जी, यहाँ की कथी भेल? सरोजनी जी, की भेलै? आँय, कि की अहाँ के बेटी कैलक से अहाँ के पता है? आँय, हमर के बेटी- दैया के दैया, हमरा घर लगा की नून तेल खिया देलकै कि की करकै कि कोन जादू मंत्र मारलकै? आँय, आ हमरा घर ला के लेके भागि गेलै? आँय। सरोजनी जी, ई की बात बाजि रहल छी अहाँ? आँय, ई की बात बाजि रहल छी? ई सारा सारी गलत बात बाजि रहल छी। हमर बेटी एहन नहि यऽ जे अहाँ बाजि रहल छी। बड़का सती सावित्री यहाँ के बेटी है। आइए सर। अइया बियाह करे नहीं छल पैसा तो हमरा कहतौ ना, जब बियाह करला पैसा देती। आँय, छी छी, केहन दिन जमाना गेलै के दैया के दैया। आँय, मामा के लेकर भगिनी कहीं भागि गेलै या? देखू सरोजनी जी, देखू, गलत बात बाजि रहल छी। हमर बेटी एहन नहि यऽ जे अहाँ एहन बात बाजै छी। ओहो, कथी जे ला? सच बात है से हम नहीं कहिए, नहीं कहिए ना। ओकरा लेवा पानी लगा दिए, ओकरा मुन दे जे बड़ा नीक इनका ये बेटी। कते आशा और विश्वास के साथ अहाँ के ओतऽ हम अपन बेटी के देलहुँ, कहलहुँ अहाँ सब हमरा बेटी के पढ़ायब लिखायब, आ तब एहि तरह के बात, कलंक जोड़ि रहल छी हमरा बेटी पर। आँय, कलंक जोड़ि रहल छी। गदा गदा, हम कलंक जोड़ै छियै? जे सच्चा है से कहै छियै। कहबै नहि तऽ की? आ कहबै नहि तऽ कथी झूठ कहि दे जे हिनकर बेटी बड़ा धोल धाल मसुरी के दालि है, बड़ा मसुरी के दालि है। कान खोल के सुन लिअ, 24 घंटा के अंदर में हमरा घर ला के खोज के नहीं लैली तब बुझियो हम की करबै। थाना में जाके सबटा रिपोर्ट लिखा के आ तब अहाँ दुनू बाप बेटी पर केस करम, केस। ना तऽ चुप्पे चापे हमरा घर ला के खोज के आ हमरा घर भेज दम, से कहि देलियै। कान खोल के सुन लिअ। हाँ। ए मामा, गोर भऽ लागै गेलै। छी। भऽ गेलै, भऽ गेलै। की कहै छै भगिनी, कए दिन आइ भऽ गेल छलै, हमरा याद आबि गेल छल तोहर, ताहि दुआरे कहलियै हॉस्टल जा कऽ मिल लै छियै। ओहो। देखी ने, अपने सब बनेलियै हन। हाँ, फिर किछु ने किछु बना के लेने होते। एहिमे जे छै से पूरी छौ, एहिमे खीर छौ, एहिमे हलवा छौ। तोरा ज्यादा पसंद छलो ने पूरी, खीर, हलवा सब? हाँ, और तोरा हाथ के तो और भी ज्यादा। ताहि दुआरे बना कऽ अनलियौ हन। घरसँ तोहर मामी फोनो करै छलो हन, लेकिन तामससँ नहि उठेलियै हन। किया ने उठा के बात कर लेल? हाँ। हमरा नहि उठाबऽ के यऽ। जे हमरा भगिनीके एहन दुख देत ओकर हम फोन उठैये गऽ? ताहि दुआरे नहि। एकर आदत छुटि जेतै जखने 6 महीना साल भरि नहि रहबै ने घर पर, ताहि दुआरे। अरे, की कहै छै, एकरा हरदम हम सिखेलियै कि अपना अंदर दया भाव सब आनू आ लेकिन एकरा पासमे दया भाव कनिको छैहे नहि, हैं? अरे, घर पर में अगर कोई मंगैयो वाला सब एतौ तऽ ओकरा साथ तेना झझकि कऽ बजऽ लगै छै। जे इंसान के दया नहि, भाव नहि, इंसानियत नहि, ओ इंसान इंसान कथी के? ताहि दुआरे जाकऽ फोन तामससँ नहि उठेलियै बस हाल समाचार दोसर दोसरके फोन कऽ कऽ पूछैत रहलहुँ कि घर पर सब ठीक छै ने मामा लेकिन तू अकेला मर्द भऽ कऽ केना एते करि लै छह घर पर भी मैनेज करि लै छह हमरा ने माय बाप के कमी महसूस होइत दै छह कते बढ़िया से देख रेख करै छह अते हमरा बारे में सोचै छह दाइ जेकरा जिम्मेवारी होइ छै ने ओ हर चीज सीख जाइ छै जे नहियो करऽ अबै छै ओहो सीख जाइ छै ले बाते अच्छा, बात में तो बाते बिसरि बात में गेलियै बिसरि गेलियै कथी चलो पहिले हाँ, अंदर सबसे पहिले फीस भरि दीहन 10,000 रुपैआ छौ देख ले 10,000 रुपया अखनी एटीएम से निकालि कऽ तोरा दुआरे निकाल लिए हन जाकऽ फीस भरि दीहन केहन रहलो परीक्षा आ, ठीक छलै ठीक छै हाँ। कथी के तैयारी करै छी आब हम्म हम्म सोचै छियै बैंक में जॉब करे के ओ बैंक के तैयारी करऽ हाँ। चाहै छी चल कोनो बात नहीं अगर तू बैंके में जॉब करे ला चाहै छै तऽ बैंके के तैयारी कर जे पैसा लगते ओ हम खर्चा करे ला तैयार छी ठीक छै जो टाइम तोहर भऽ गेलो आब कम से कम अंदर आके देख त ली था नहीं अखन नहीं हम दोसर दिन आब तू जो हमरो जाय के या काम पर ए, पता छौ तोरा हम हमर पोस्टिंग एते भऽ गेलै कोटा में आब हम्म हाँ, अरे और खुशी के बात छै आब हमर मामा अप्लाई नजदीक के केने रहते छलियै ने कंपनी में ताहि दुआरे आब एते पोस्टिंग भऽ गेलै हन आब तऽ आब हमेशा- आबैत रहबो आ मिलैत रहबो हमेशा जो जल्दी जो अच्छा ठीक छै जो जल्दी जो फोन करिहा बाय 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 रत्ना रत्ना यहाँ कहाँ छी कहाँ छी हमरा लेने चलू अहाँ ऊपर हमरा लेने चलू किएकि आब ओहि दुनिआँमे रहिके की फायदा की फायदा एह, जे हो एगो उम्मीदके किरण छल ओहो बुता गेल आब तऽ दुनिए से अन्हार भऽ गेल हमरा लेल दुनिया अन्हार भऽ गेल भगवान हमरा एगो बेटा नहि देलक बेटी देलक कहलहुँ कोइ बात नहि बेटा नहि यऽ तऽ की भऽ गेल बेटी यऽ ने एकरे पढ़ायब लिखायब बेटा जकाँ मानदान करब इएह हमरा नाम रोशन करत हम की जाने गेलियै हम की जाने गेलियै कि ई बेटी एहि तरहके काज करत मान सम्मान इज्जत प्रतिष्ठा सब मिट्टीमे मिला देत मान सम्मान मिट्टीमे मिला देत मुड़ी झुका के समाजमे चले पड़त हमरा की पता छै आब जाके पता चलल आब जाके पता चलल कि लोक सब बेटीके घरबेमे किया मारै छै किया मारै छै इएह दिन देखे खातिर इएह दिन देखे खातिर अपना बेटीके घरबेमे मारि दै छै सोचै छै बेटी जर जुआन हैत कहीं एहि तरहके गलत कदम उठा लेत तऽ मुड़ी झुकाके समाजमे चलै पड़त अगर बियाह शादी बेटीके एक दिन करब तऽ एक मोटा रुपैआ गाने पड़त दहेजमे अनेको तरहके बात होइ छै ताहिके सोचि समझिके लोकसभ बेटीके गर्भेमे मारि दै छै बेटीके गर्भेमे मारि दै छै आइ देखा कऽ हमर बेटी केहन गलत काज कऽ लेलक ताहिसँ ताहिसँ कतहु बूढ़ी उठा के आब चले लायक नहि छोड़लक मामा आइ हमरा देख के बाबूजी कते खुश होते ना आय आइ खुश हेथिन कि आइ सोचथिन कि हम जे कहियो सपना देखने छलहुँ से सपना आइ हमर बेटी पूरा कऽ देलक देखी तोर घरो आबि गेलो के एलै केकर गाड़ी हॉर्न दऽ रहल छै डिक्की में से सब सामान निकालि लेलिए देखो आबै चलो ना चल देखी के सब छै ई गोर लगै छी जीजाजी के छी आहा, साला साहेब अहाँ नहि चिन्हलहुँ किया नहि एलहुँ? चिन्हलियै आ बुझाइया कि जे किया बीमार एलहुँ? जकाँ अहाँ लागि रहल छी बीमार कोना नहि रहू किया अहाँ सब एलहुँ ओतऽ बुझक बुझक किया एलहुँ निकलि जाउ ओतऽ से अब कोई नहीं है ओतऽ सब मरि गेल ई केहन बात अहाँ कहि रहल छी आइ 2 साल के बाद एलहुँ हन आँय आ ताहिके बाद जाकऽ अहाँ एहन बात कहि रहल छी आ केना नहि आब 2 साल पर नाक कान कटा के तऽ गाँव से भागलहुँ हमरा बेटी के लऽ कऽ आ गाँवमे लोक सब हमरा चलऽ नहि दै छै आइ उएह टेंशन से आइ बीमार हम पड़ि गेलहुँ आइ मरि रहल छी हम मरि रहल छी लोक सब कहै कने एहन भऽ गेला तोहर बेटी एहन भऽ गेला सारे के तोरा जीजाजी कोन बात कऽ रहल छियै अहाँ ई की अहाँ गलत फलत बाजि रहल छियै हम सही बात कहै छी आइयो अहाँके तऽ कनि सोचबाक चाही आ हम मामा लैतियै हमरा बेटीके आ मामा भगिनीके केहन पवित्र रिश्ता होइ छै आ ताहिके यहाँ सब गन्दा कऽ देलहुँ आय। अरे अहाँके कोइ गलत किछु कहि देलक हन अरे मामा आ भगिनीके रिश्ता केना गलत हेतै ऐं? ई हमर अपन बहिनके बेटी छै एकरा हम एकरा बारेमे केना गलत सोचि सकै छी ई हमर बेटी समान अइ हमर ई हम नहि सोचै छी ई अहाँके कनिया आबि के यऽ तऽ सबके अपवाह उड़ा देलकै सबके कहि देलकै एहि तरहके बात अइ हमर कनिया आबि के तऽ अफवाह उड़ा देलकै हँ अरे की कहै छी उएह कनिया के दुखे तऽ एकरा लऽ कऽ गेलियै अहाँ अहाँ हमरा सबके भरोसे अपन बचिया के दऽ गेल छलियै हन कि ओतऽ पढ़ेतै लिखेतै लेकिन की कहू हमरा तऽ पूरा मन छल कि एकरा पढ़ाइ लिखाइ कोनो तरह के अथीमे दिक्कत नहि दी लेकिन हमर परिवार हरदम एकरा दुख दै छलै हन घरके काम काज करबै छलै हन एतऽ तक कि घरसँ बाहर निकालि देलकै ई बाहर जे छै से कनै छलै हन आओर ई कहलकै मामा हम जे सपना देखलहुँ हमरा नहि बुझि पड़ैए ओ पूरा हेतै हम कहलहुँ केहन बात करै छै दाइ आँय आइ हमर बहिन मरि गेल तऽ एहिके मतलब कथी आँय आइ आओर नहि छै कोइ ओकरा खानदानमे जिन्दा आइ तोहर नाना नानी रहितो तऽ की की नहि तोरा सबके लेल करितो लेकिन कोनो बात नहि तोहर मामा जिन्दा छौ ने ताहिके बाद जाकऽ हम तामस पीतमे घर दुआरि छोड़ि देलहुँ जे काम काज करै छलहुँ जाहि कम्पनीमे ओ कम्पनीसँ ट्रांसफर लेटर लेलहुँ आ हम कोटा राजस्थान चलि गेलहुँ अहाँके तऽ पता यऽ कि पढ़ाइ लिखाइके मामलेमे कोटा केहन जगह छै आओर ओतऽ जाकऽ एकरा कहलियै कि दाइ तू तैयारी करऽ बैंकके अपन पढ़ाइ पूरा करऽ आ तब जाकऽ पता यऽ अहाँके आइ जाकऽ अहाँके घरके लक्ष्मी अहाँके लाडो आइ नाम रोशन कऽ कऽ आयल हन एकरा बैंकमे नौकरी मिल गेलै आओर पोस्टिंग कतहु आओर नहि पोस्टिंग अपने सबके बगलमे छै हे भगवान ई की सुनि रहल छी हमरा बेटी के बैंक में नौकरी लागि गेलै हाँ फोफी हाँ बाबू जो आ बाबूजी के गोर लागि कऽ गोर लागि कऽ हिनका से आशीर्वाद ले आशीर्वाद ले कियाकि आइ हिनके आशीर्वाद से सब किछु भेलो हन आशीर्वाद दियौ कि एनाहिते हर गरीब के बेटी जाय और अपन नाम रोशन करे एहि गांव के एहि समाज के अगर परवाह करतै तऽ कहियो कोई किछु नहि बनि पेतै हैं आइ जाकऽ एहि गाँव घरमे कतेक तरहके अफवाह उड़ा दै छै कोनो बातके लेकिन एना अफवाहसँ नहि आगे जाइ छै अहाँ कहलियै जे हमरा एकरा बारेमे अरे अखन जे एगो लड़का लड़की आइ काल्हिके युग जमाना तेहन भऽ गेलै एगो लड़का लड़की यानी लड़का लड़कीमे मतलब की एगो भाइयो बहिन जे अगर रोड कातमे बतियेतै तऽ जते जेनहार एनहार छै ओ कहतै कि जे जरूर एकरा ओकरा कोनो बाते छै ई जरूर बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड हेतै तऽ समाजके जे चक्कर अथीमे रहबै तब तऽ घरे बैसल रहि जायब की कहू साला साहब की कहू जब एहि तरह के बात सुनलहुँ तऽ हमरो विश्वास नहि होइ छै हमरो मन नहि करै छल कि हमर बेटी एहि तरह के काज केने हैत आब लेकिन अहाँ- लोक सब कहै आब जे छै बात कि बीत गेलै ओहि बात के खत्म करू लोक की कहलकै ओहिसँ नहि मतलब छै आब ई देखियौ कि अहाँके ई लक्ष्मी जेकरा ऊपर में अहाँके नफरत होइ छलै हन कि हमर बेटी एहन काज केलक ओहन केलक आब गर्व हेत आब गर्व हैत अहाँके आ गर्व से सीना चौड़ा आ गाँव घर में चलबै तऽ लोक कहतै जे हँ देखी फलामा चुनालाल के बेटी जा रहलै हन आ हमरा सबके गर्व नहि हैत कि आइ हमर भगनी एते बड़का पोस्ट पर गेलै हैं किया नहि किया नहि जब एक बेटी आगा बढ़ै छै अपना समाज के गर्व होइ छै अपन राज्य के गर्व होइ छै हर रिश्तेदार के गर्व होइ छै माय बाप के गर्व होइ छै सही बात कहलियै आइ हमरो गर्व गर्व से सीना चौड़ा भऽ गेल एते अहाँ पढ़लियै लिखलियै आ कनि हमरा एकरा पर ध्यान देलासँ अगर ई आगे बढ़ि जेतै तऽ किया नहि हम ध्यान दैतियै ताहि दुआरे जाकऽ हम ध्यान देलियै आओर आइ देखियौ जे सपना देखलकै ई आइ ओ पूरा भेलै ले भैया के मोन खराब है जाइ छी भैया के देख ले देख देख ई केकर गाड़ी खार छै ओ चार चक्का छै के माय गे माय ई तऽ बड़ा महंगा गाड़ी खार छै जाइ छी पहिले भैया से भेंट कऽ लै छी तकर बाद पुछबै केकर गाड़ी है नहीं गेदाय गेदाय आइ हो भैया ई तोर साला हो ना गे माय गे माय एकरा सबके आश्चर्य बारेमे- से किया देखै छियै देखने नहि छियै पहिले कहीं दूर जाओ चुपू चुपू अहाँ के सबके बारे में बड़ा उल्टा सीधा सुनले छलहुँ हमरा सबके बारे में ई के छै कोट पे गे दाय गे दाय फोफी हँ आब धीरे धीरे सब रिश्तेदार आयत अहाँके आँय? हाँ फुआ घबराउ नहि। हम ही छियै दूर जो तोरा सबसे हम की बात करू तोरा सबके बारे में एहन एहन बात जे सुनले छलियौ ना से हमरा सासुर के लोग सब सब थूक धरे छलक हाँ, हाँ, हाँ। केहन कुकर्म कैले दुनू हूँ, हूँ, आँय? कुकर्म हम सब मामा केलियै। भगनी के लेके फरार भ जैते हाँ हम सब जे छै से हम सब कुकर्म कऽ के एलियै हन ने कुकर्म कऽ के एलियै हन ताहि दुआरे तऽ बैंक में नौकरी एकरा छै और अहाँ तऽ बड़ नीक छी अहाँ नीक तऽ छी जे रिश्तेदारी आइ निभाबै लए एलहुँ हन, आइ भाय के देखै लए अहाँ एलियै हन? नहि, भाय के देखै लए एलियै हन। हमर भाई के मन खराब छला खा। ओ। जेना ही सुनली कि हमरा भैया के मन खराब है, हम दौड़ल लेली। तऽ भाय के तऽ पहिले हो कष्ट छलै हन जे भाय के जब कनिया चलि गेलै दुनिया से, यानी हमर बहिन, आ जब ई जाकऽ जे छै मेटुअर भऽ गेल छलै हन तऽ कहाँ एको बेर देखै लए एलियै? हँ, नहि। हम तऽ एतऽ तक इहो सुनलहुँ कि ई अहाँ ओतऽ गेल छलै हन मदद मांगै लए, आ कहाँ दिन अहाँ कातमे जाकऽ कतऽ दिन नुका रहलियै, आ बादमे ई सब ई 2 घंटा के बात बजलक हँ? आँय, हम किया नुका जेबै? अरे हमर भाई है, भतीजा है, हम भाई भतीजा के देख के कतौ नुका जेबै? एहनो कहीं भेलै चुप हँ? रह बहिन, चुप रह। उपरक मने नहि एना बज। आ भैया ऊपर ऊपर बजै छै तऽ की तू बड़ नीक भऽ गेलै? कहै छै सुख के सब साथी, दुख में ना कोई। सुख जब दिन अबै छै ने तऽ सब अबै छै, हम छी तऽ हम छी, आ दुख के घड़ी में कहाँ बौआ सब बिला जाइ छै। गेल छलहुँ हैं? एकरो लग, इहो बहिन लग गेल छलहुँ, कहलहुँ हमरा बेटी के कनि ग्रेजुएशन करबा दे। सब हमरा बुझल यऽ यौ, अहाँ जे जीजाजी कहब हम नहि बुझब? हम नहि बुझै छी कि कते नूना कते चाउर पड़ै छै आ कई तरह के ई लोक छथि जे हाँ, हम सब बड़ खराब छी, बड़ आइ खराब छी। आइ मजबूरी के घड़ी में तऽ हमरा ओतऽ आयल छलै हन जे हमर परिवार अइ एकरा साथ गलत व्यवहार केलकै, आ हम देखियौ घर परिवार छोड़ि कऽ हम साथ देलियै और आइ जाकऽ आगे बढ़लै, जकरा अहाँ कहै छियै जे बड खराब कऽ कऽ एलै हैं। आइ 2 साल से अकेले मरै छी घर में, एको बेर बहिन के नहीं भेल जे जाइ छी भैया मरैया कि जियैया देख आबी। आ आइ ई जाके आयल। अपन फुआ भऽ कऽ एक दिन नहि देखै लए एलै, आ कोटा में गर्ल हॉस्टल में छलै हन, हॉस्टल में, और हर दिन जे पूछि लियौ, 2 दिन पर 3 दिन पर हरदम जाइ छलहुँ काज पर से छुट्टी लऽ कऽ कि हमर भगिनी केहन यऽ, हमर भगिनी केहन यऽ। हरदम तऽ मामा ठीक छी, मामा ठीक छी, तब जाकऽ किया कियाकि अकेला एलै हन एते बड़का शहर में, कतऽ की केना रहतै। हरदम हॉस्टल में जाइ छलियै एकरा से मिलै लए। सही बात कहै मामा। दाइ गे, नौकरी भऽ गेलो तोरा, बड़ा खुशी के बात ये। हम तऽ भगवान से दुआ करै छलियै कि हमर भतीजी पढ़ लिख के आगा बढ़े। हम जे सोचलियै से हमर बात पूरा नहीं, भऽ नहीं, गेलै। दाइ बस कर गे फुआ, तू बस कर। अगर अते सोचती ही ना तो वो दिन अपन देहरी पर से भगेबे नहीं करती। और जे इंसान के तू गलत कह रहल छी ना हमर मामा के बारे में, अगर वो हमर मामा जे नहीं रहते ना, हाँ, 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 मामा जे नहीं रहते त मामा बहिन के बियाह कतऽ से बुझहक, होइती के? बुझहक, एकरे दू कमी साल छलै। घुमती कै केना? हाँ, एकरे। जाइती कै केना घुमै ला? गदैया गदैया, हम इहो नहीं सोचने छलियै या कि मर्दवा अतै त अपना ससुरारे में अतै। कहाँ कहलकै कि मौगी 2 साल से केना है, नहीं जब है, तक तोरा की एहन छलै, औरत नहीं है। रहतो, जब तक तोहर एहन औरत रहतो, ओतऽ मर्दाबा एनाहिते घर छोड़ि कऽ जेतै। अरे अपना लेल तऽ सब जियै छै, कखनो दोसरो लेल तऽ जीबाक चाही। करो कुटुम्ब में अगर करो कुटुम्ब खुश रहै छै तऽ अपन मन खुश रहै छै, आ कर कुटुम्ब में एते बड़का घटना भऽ जेतै सगा संबंधी में, हैं, आ तब जाकऽ गुबदी मारि कऽ ओ घर में रहतै, ओकरा मदद नहि करतै तऽ ओ इंसान थोड़े, ओ जानवर होइ छै। मदद करै छै मगर जय बियाह भागि- कऽ के नहि भागि जाइ छै, भगिनी के लेके नहि भागि जाइ छै। अहें के देखली, दूर जाओ, ये केहन भए गेली अपने भगिनी के है। कखनो अइया भी अहाँ रिश्ता केहन के होतली? गलत नहि करी, कखनो भी गलत रिश्ता के नहि करी। कखनो एक भाई बहिन के बियाह भऽ सकैया, कखनो एक बाप बेटी के बियाह भऽ सकैया। तेनाहिते ई हमर बहिन, तेनाहिते बेटी, तेनाहिते हर अथी यऽ हमर, ई घर के लक्ष्मी छै, घर के देवी छै ई। हैं, एगो बेटी के रूप एगो बहुए के नहि होइ छै, एगो देवी के रूप खाली कालिए के नहि होइ छै, दुर्गो के होइ छै। जेनाहिते भगवती के कतेको रूप छै, तेनाहिते बेटियो के कतेको रूप छै। उएह बेटी जे छै से बहुओ बनै छै, उएह बहिनो बनै छै, उएह एक दिन साउसो बनै छै। हर हमेशा ककरो पर गलत लालछन नहि लगाबी। अहाँ जब हमरा भगिनी के साथ में गलत व्यवहार केलहुँ, ई कनै छलै बेचारी बाहर में, ऐं एनाहिते आवेश पाती में जाकऽ कतौ लोक मरि कटि जाइ छै। हमरा दया आयल, हम कहलहुँ अहाँके कतबो समझायब तैयो अहाँके ईर्ष्या अहाँके एकरा प्रति रहबे करत, हरदम अहाँके जे छै से एकरा प्रति दुष्टता रहै छलै। ताहि दुआरे हम घर छोड़ि कऽ जे नौकरी अपन ट्रांसफर करा कऽ हम पोस्टिंग लऽ लेलहुँ राजस्थानमे, आओर ओतऽ जाके एकरा हॉस्टलमे रखबाक, ओतऽसँ कहलियै पढ़ाइके दाइ पूरा तैयारी करऽ कोटामे, आओर आइ देख लियौ आइ बैंकमे जॉब भऽ गेलै। हाँ मामी, मामा सब सही कहैया। माने कि हम जे सोचली ओ गलत छलै? गलत नहि छलै तऽ अहाँ सोचिए कते, अहाँ औरत छी ने। अहाँ सबके सोचे गलत यऽ, अहाँ सबके नजरिया गलत यऽ। फूफी, अहाँके नौकरी हो गेल? हाँ, और ये नौकरी नहीं तो रोड पर पड़ल नहीं चले है के पीछे बस हमर तो मेहनत है, और के बाद सारा चीज मामा केलके। मामा हमरा हिम्मत देला, हौसला देला कि तू आगे बढ़, अपन पढ़ाई लिखाई में मन दिल लगा, तब जाके आइ देखियो कोन मकाम पर छी हम। गेदाय गेदाय हम की की बात सोच लेलिए कथी कथी सोच लेलिए हम तो कहले गेदैया गेदैया अपना भगनी से मामा बियाह को के भाग गेले हमरा माफ किया कर नहि दिया किया नहि आ अहाँ केना नहि सोचबै अहाँके हम गलत नहि कहब हम किछु कहलहुँ अहाँके किया नहि गलत कहलहुँ अहाँके किया नहि हम अहाँके मारलहुँ पिटलहुँ नहि पता यऽ एहिके पीछे राज की छै राज एहि दुआरे छै कि अहूँके सोच गलत नहि यऽ कियाकि समय एहन अखन चलि रहल छै कि अखन ई सब चीज जे छै से कोनो बड़का बात नहि छै मामा भगिनी सब बियाह करै छै कोइ केकरो साथे भागि जाइ छै एतऽ भाय बहिन जे छै से अथी कऽ लै छै एँ तऽ किछु भऽ सकैए कलयुग छै युग जमाना खराब छै लेकिन एक इंसान खराब हेतै तऽ सब तऽ नहि भऽ जेतै एँ सही बात सब इंसान तऽ ओहन नहि भऽ जेतै एगो कोइ गलती करतै समाजमे तऽ सब तऽ ओहने नहि भऽ जेतै ताहि दुआरे अपन सूझबूझसँ काम करबाक चाही आइ एकर जे छै से माय मरि गेलै आइ बाबूजीके हालत खराब छै एँ तऽ एकरा के देखतै आ ई दोसर तेसर के अरे अपन बहिनके हमर बेटी एँ हमर अपन भगिनी बुझक हमर माय बाबू जे जिन्दा रहै छलै तऽ पता छलौ तोरा ई जब जाइ छलै तऽ कते प्यार दुलार दै छलै हन एँ जीजाजीके नहि बेटा भेलै कोनो गम नहि कहलकै जे हमरा इएह बेटा यऽ और एते दुलारू के एते लक्ष्मी सन के भगिनी के हम ओनाहिते रह दैतू अरे मामी हम तऽ बड़ा खुश नसीब छी जे हमरा एहन मामा मिलल अगर एहन मामा हर भगिनी के मिल जाए ना तो भगिनी कहियो दुखी नहीं एहन रहते कोनो बात नहीं छै आइ तू अपन मेहनत से आगे बढ़लो हन ताहि दुआरे एहन कोनो बात नहीं छै तोरा से गांव समाज में एगो सीख हेतै गांव समाज के हरेक बेटी के हौसला बुलंद हेतै तोरा देखला के बाद हर बेटी सोचतै कि आइ फोफी देखक बैंक में नौकरी लेलकै हन पढ़ि लिख कऽ तऽ हमहूँ पढ़ब लिखब नौकरी हैत की दर्शक बंधु अखनो भी अपना गांव समाज के सोच इएह छै कि खाली बेटे नौकरी कऽ सकैए लेकिन एहन कोनो बात नहि छै आइ देखियौ बेटी भी पढ़ि लिख कऽ हर विभागमे छै आँय कतौ बेटी नहि छै पुलिस विभाग होय प्लेन उड़ाबैत होय चाहे जहाज चलबैत होय हर जगह तऽ बेटी बेटी छै ताहि दुआरे अपन सोच बदलू आओर जेनाहिते अहाँ बेटा पर मेहनत करै छी तेनाहिते बेटियो पर मेहनत करू कियाकि अहाँके की पता जाहि बेटा पर मेहनत करै छी ओ बेटा एक दिन साथ नहि दिए आ की पता बेटिए जे छै से अहाँके साथ दिए ताहि दुआरे ई कखनो नहि सोचू कि ई बेटी छै बुझि लियौ कि इहो अहाँके बेटे छै ताहि दुआरे अगर अहाँ सबके अगल बगलमे कोइ रिश्तेदारमे कोइ अगर बेटी छै जे लचरल छै जे पढ़ऽ चाहै छै जे नौकरी करऽके जकरामे जज्बा छै तऽ ओकरा सबके अहाँ साथ दियौ आ साथ दऽ कऽ ओकरो एनाहिते आगे बढ़ाउ जेना हम अपना भगिनीके आगे बढ़ेलियै हन वीडियो केहन लागल अपने सबके जरूर कमेंटके माध्यमसँ बतायब वीडियो पसंद आयल हुए तो ज्यादा से ज्यादा लाइक करब शेयर करब और चैनल के सब्सक्राइब करब Facebook page A M film production के फॉलो करब फिर मिलब नया वीडियो लऽ के एक साथ जय मिथिला जय मैथिली।